आ हम मांग करै छियै हुनका सबसे कि राहुल गांधी और तेजस्वी यादव सार्वजनिक रूप से देश की माता और बहन से ओकर माफी मांगत, कियाकि नरेंद्र मोदी के सिर्फ माँ के अपमान नहीं भेल, पूरा देश के माँ के अपमान भेल, नारी शक्ति के अपमान भेल। दरभंगा में वोटर अधिकार यात्रा के दरमियान कांग्रेस पार्टी के मंच से जाहि तरह से एकटा कार्यकर्ता के द्वारा प्रधानमंत्री के संगे गारि गलौज कयल गेलनि, ताहि चीजके लऽ कऽ बिहार बन्दके ऐलान कयल गेल छै। आओर एकर जे असर छै से एहिठाम मधुबनी स्टेशनके सामनेमे हमरा सब ठाढ़ छी आओर दुनू कात बैरियर लगा कऽ जे छै से जे केओ गोटा 13 नम्बर गुमतीसँ आबि रहल छथि तऽ एकटा बैरियर जे छै से रेलवे स्टेशनके जे इन गेट छै ताहिठाम लगायल गेलैए आओर दोसर जे छै से आउट गेट ओहिठाम लगायल गेल छै। आओर भारतीय जनता पार्टीके जे कार्यकर्ता सब छथि से दुनू तरफ जे छै से एहिठाम ई लोकसब पोस्टर बैनर लऽ कऽ जे छै से एहिठाम अपन विरोध प्रदर्शन जता रहल छथिन। यातायात स्टेशनके आसपास जे छै से लगभग जे छै से अहाँके बाधित छै। एहिठाम दुनू तरफसँ आवाजाही अवरुद्ध कयल छै। हनुमानजी मन्दिर 13 नम्बर गुमतीसँ जे केओ गोटा आबि रहल छथि ओ उएह कात छथि आओर ओम्हर थाना मोड़ दिससँ जे केओ गोटा आबि रहल छथि तिनका लोकनिक जे छै से एतहिए तक ओसभ आबि सकै छथि। तऽ एम्हर पोस्टर, एम्हर जे छै से नारेबाजी इत्यादि इत्यादि चीज जे छै से एहिठाम अहाँ देख रहल छियै भऽ रहल छै लगातार। जे प्रधानमंत्री मोदीके मायके गाड़ी गारि पढ़ल गेलनि हेँ ताहि चीजके जे छै से मुद्दा बना कऽ एहिठाम। हालाँकि ई बात जे छै से हम अहाँके जे बिठौलीसँ जहिया ई घटना भेलै ताहिके अगिला दिन जखन ओ घटनास्थलसँ रिपोर्टिंग कयने रही तऽ ई बात कहने रही जे चुनावमे एकटा ई बड़का मुद्दा बनि सकै छै। लेकिन एहिठाम एकटा गलती भेलै कांग्रेस पार्टी या फेर एन डी ए इंडिया ब्लॉकके एकटा अपर हैंड भऽ सकै छलैए जे शीर्ष नेतृत्वके द्वारा जे छै से तुरन्त एहि बातके खण्डन कयल जेबाक चाही छलै आओर तकरा बाद बी जे पी पर रिटेलिएट भऽ सकै छलै जे पूर्वमे एहन तरहक बातचीत एम्हरोसँ पार्टीके द्वारा भेल छलै। तऽ से सब चीजमे हमरा लगैए जे रणनीतिमे बेर बेर जहिना चूक ओहि पार्टीके द्वारा ओहि गठबन्धनके द्वारा होइत छै तऽ तहिना जे छै से इहो बेर भेलै। आओर ताहिके एज जे छै, हालाँकि ओहो टाइममे कहने छलहुँ हँ जे ककरो माय बापके ककरो द्वारा जे छै से गारि पढ़नाइ उचित नहि छै। आओर एहिठाम विरोध प्रदर्शन जे छै से लगातार जारी छै। अलग अलग जगहपर जे छै से अहाँके ई बन्द करबाक ई आह्वान छलैए। आओर भोरमे जे छै से एहिठाम सांसद, स्थानीय जे सांसद छथि से तिनका सङ्ग सङ्ग जे जिला अध्यक्ष छथि, जे स्थानीय मेयर छथि, तऽ हुनका लोकनिक अगुवाईमे जे छै से एहि जगहपर एहिठाम प्रोटेस्ट कयल गेलै। तकरा बाद अलग अलग जगह जे छै अलग अलग पॉइंटके जे छै से चिन्हित कयल गेलैए। आओर पाछाँ जे छै से एहिसँ वोटिंग कऽ रहल छथि, लगातार मुर्दाबादके नारा लागि रहल छै। आओर ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से अपने सब देख रहल छियै जे कोन कोन तरहसँ जे छै से एहिठाम लगातार अहाँके विरोध प्रदर्शन जारी छै। आओर किछु गोटा छथि, हिनकोसँ जे छै से हमरा सब कोशिश करब जे बातचीत करी। आओर एहिठाम लगातार जे छै से अपने देख रहल छियै विरोध प्रदर्शन। कतऽ कतऽ कोन कोन जगह जे छै से अहाँ सब बन्द कऽ रहल छियै, की कारण की छै? सबसँ पहिले तऽ मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा सबके सहयोग करऽ लेल एतऽ। हमर सबके थाना मोड़पर सांसद, एम एल सी, विधायकगण सब छथि ओतऽ रुकने। एतऽ युवा मोर्चाके तत्वावधानमे रुक भऽ रहल छै। साथ ही 13 नम्बर गुमतीपर सेहो छै, गौशाला चौकपर छै, चौबच्चा मोड़पर छै। सब तरह एकटाके टीम काज कऽ रहल छै। आओर एहिमे भाजपाके कोनो खास सहयोग नहि छै, एतुका पब्लिकके सहयोग छै। जे प्रकारे एकटा मंचसँ कोनो पार्टी विचारधाराके मत राखैवला लोक गरियेलखिन, ओ गारि पढ़ऽवलाके विरोधमे सभगोटा सहयोगमे छथिन। अच्छा, की मतलब एकटा पार्टीके कार्यकर्ताके रूपमे जे छै से बन्दके सफल देख रहल छी? पूरा सफल छै। आओर ई देखियौ, ई तऽ मधुबनी दरभंगा मिथिलाञ्चलके भूमि छै सबसँ पहिल चीज। आओर जाहि तरहसँ अहाँके आर जे डी द्वारा, कांग्रेसके द्वारा ई अहाँके दरभंगामे कयल गेल, ई बहुत बड़ा बुझियौ जे शर्मनाक बात अइ, जेकि नहि एहि तरहक बात हेबाक चाही। एहि दुआरे कि ई जगत जननी सीताके ई धरती छै आओर एहि जगहसँ एहन तरहक मैसेज गेनाइ ई अपने आपमे बहुत दुर्भाग्यके बात छै। कए बजेसँ ई बन्दके शुरुआत अहाँ सब केने छलियै? 7 बजेसँ हमसब बन्दीके शुरुआत केलियै, 12 बजे तक हमसब बन्द रखबै। मधुबनीके सांसद डॉक्टर अशोक यादव छथि आओर हिनका अगुवाईमे जे छै से ई बन्द जे छै से एहिठाम भेलै। एहिके बाद ई सब पदयात्रा करैत जे छै से थाना मोड़सँ घुमि कऽ जे छै से कोर्ट होइत आइवी तक एलथि हेँ। कए बजेसँ जे छै से ई बन्द अहाँ सभक छल? देखियौ, बिहारके एन डी ए के द्वारा आइ 7 बजेसँ लऽ कऽ 12 बजे तक बिहार बन्दके आह्वान कयल गेल। ओहि सन्दर्भमे हमहूँ सब आइ मधुबनी जिला मुख्यालय पर सुबह 7 बजे से अभी तक हम सब एहि प्रदर्शनमे छलहुँ आओर मधुबनीवासीके, पूरे मधुबनीवासीके, व्यवसायीके, आम जनके हृदयसँ धन्यवाद दै छी कि एहि बन्दीमे ओसभ हृदयसँ सहयोग कयला आओर बन्दके सफल बनेला। पूरे मधुबनी जिलामे ई बन्दके व्यापक असर यऽ आओर हमरा लगैए कि पूरे बिहारमे जे मुद्दा यऽ श्री राहुल गांधी आओर तेजस्वी यादवके द्वारा जे रोड शोके कार्यक्रम निकालल गेल छल, जकरा नाम देने छल वोट चोरी या किछु एहन नाम देने छल, हिनकर सबके कार्यक्रम बिल्कुल फ्लॉप भऽ गेल। बिहारके जनता नकारि देलक हिनकर सबके कार्यक्रमके। जनताके समर्थन नहि मिलल हुनका सबके, कोइ मुद्दा नहि यऽ हुनका सबके। एके बात यऽ राहुल गांधीमे कि गांधी परिवार हमेशा एहि देशके अपन जागीर समझैए। जब एक पिछड़ा के बेटा, अति पिछड़ा के बेटा, गरीब के बेटा, जिनकर माय चौका बर्तन करै छलखिन हँ, आ ओकर बेटा, हुनकर बेटा ई भारतके प्रधानमंत्रीके गद्दी पर बैठ कऽ ई भारतके 11 वर्षों से लगभग ओ विकास कऽ रहल छथिन, महिलाके सम्मान दऽ रहल छथिन, अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारतके सम्मान बढ़ल हँ और खासकर नारी शक्तिके दिशामे डबल इंजनके सरकार, चाहे नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री जी हुए कि नीतीश कुमार जी मुख्यमंत्री जी, ई दोनों मिलकर नारी शक्तिके उत्थानके लेल काज कऽ रहल छथिन। महिला आरक्षण बिल लेलखिन मोदी जी, जे वर्षों वर्षों तक कांग्रेस और महागठबंधन के शासन में महिला आरक्षण बिल नहीं पास भेल, ताहिसँ ई सब बौखला कऽ आब नीचता पर उतरि आयल। हमसब एकर एकर निंदा करै छी, भर्त्सना करै छी आ हम मांग करै छी हुनका सबसे कि राहुल गांधी और तेजस्वी यादव सार्वजनिक रूप से देश की माता और बहन से ओकर माफी मांगत, कियाकि नरेंद्र मोदी के सिर्फ माँ के अपमान नहीं भेल, पूरा देश के माँ के अपमान भेल, नारी शक्ति के अपमान भेल। तऽ ई अशोक यादवके अगुवाईमे जे छै से एहिठाम जे ई प्रोटेस्ट छै से अपने सब देख रहल छी जे तमाम तरहक लोक जे छै से एहिठाम छथि। आओर उएह बात जे एहि बातके जे छै से मुद्दा, जेना हम कहने रही अपने लोकनिके जे ई चीजके मुद्दा बनायल जेतै, आओर उएह मुद्दा बनेबाक तैयारीमे जे छै से भारतीय जनता पार्टी एहिठाम छै। हालाँकि शुरुआत छै एखन, आओर जेना जेना चुनावी सरगर्मी तेज हेतै ई प्रोटेस्ट, ई मुद्दा जे छै से अहाँ सबके आओर व्यापक रूपमे जे छै से देखबाक भेटैत रहत। बनल रहू मिथिला मिररके संग।